मैं दुनिया भुला दूंगा, मैं अपना बहू के खातिर मैं दुनिया भुला दूंगा, मैं अपना बहू के खातिर। हम किया खाना लऽ जा रहलियै हन से अहाँके बुझल यऽ? हम्म? रे हमरा बाउ के आ हमरा माय के काल्हिखिना झंझ मंझ भेलै, बुझलियै? ताहि पर तमसा के अपना बाउ के 4 थप्पड़ मारि बैठलियै। 24 घंटा भऽ गेलै, अखन तक बेचारी न पानि पीलकै न खाना खेलकै हन, बुझलियै? ओकरे मनाबे दुआरे ई थारीमे परोसि कऽ आ जाइ छियै दिए लए। देखियौ छिछियलिया मानै है कि नहि मानै है, बुझली? तैं दुआरे जाकऽ हम जे खाना परसि कऽ आ जा रहलियै खुआबऽ लए। मैं दुनिया भुला दूंगा, मैं अपना बहू के खातिर मैं दुनिया भुला दूंगा, छोड़ो हमरा। मैं अपना बहू के खातिर। दुनिया भुला दै छी। मतारी के खातिर अहाँ चार चोरी के काल मार मारली आ दुनिया के बात करै छी। मान जाओ ना। एगो मतारी के तो छोड़बे नहीं करै छी हमरा खातिर। आइए। दुनिया के बात करै छी। अरे हम अहाँ के से छी, 4 थप्पड़ मारि बैठलियै तऽ की भऽ गेलै? किया मारतै से? से मरले रहै छै। ए हमरा हमर सब से नहीं सोना। चाही। ए हमर सोना। ए लिउ अहाँ ला कोका कोला सेहो मंगेलियै हन। ए पी लेबै ना तऽ देह ठंडायल रहत। कुछ नहीं खेबै, कुछ नहीं पीबै, आ अन्न पानि त्याग के हम मरि जेबै, अपन जान दऽ देबै। देखिए। हम कहली ना हम नहीं खायब तऽ नहीं खायब। एहन बात नहीं करियौ। अरे यहाँ पर ना हम जे राज कऽ रहलियै हन। आदत यहाँ के। आ जो यहाँ रुसि रहबै तऽ हमर दिल सुना सुना रहतै। अतबे माय के पक्ष में रहै छी, अब माय के बात मानै छी तऽ किया बियाह कैली? नहीं करती ना बियाह। देखो। मतारिये के बात में रहती। रे यहाँ के 2 थप्पड़ मारि बैठेबै तऽ यहाँ बर्दाश्त कऽ लेबै, लेकिन माय जे गलती करतै तऽ ओकरा हम मारि बैठ सकै छी। माय गलती करतै तऽ माय के नहीं मारि सकै छी, लेकिन माय के बात के सुनि कऽ हमरा मारि सकै छियै। आहा। माय के नहीं मार सकै छी तऽ बहुओ के नहीं मार सकै छी ना। हमर जन्मदाता है बेचारी। हाँ, हैं? जन्मदाता तऽ गंगा हमहूँ है, अहाँके कहै छी। हमर घर के भगवान भेलै, ओकरा पर केना हम हाथ उठा सकै नहीं, छी? हमरा पर उठा सकै छी। जब माय के नहीं मार सकै छी तऽ बहु के किया मारतै? दुनू के नहीं मारतै ना। अरे यहाँ पर छ जाइ है। हाँ। अहाँ जे है 2 चटकन हमरा मारि लेबै, मतलब कोई देखे नहीं, कोई देखे नहीं, आ घर में मारि बैठत तऽ हम अंदरे अंदरे बात के जे ओ, घर तोड़ के रहि हम मारि लेबै तऽ अहाँ बर्दाश्त कऽ लेबै। हाँ। लान तो, लान तो। हाथ पदर तोड़ दै छी, हाथ पदर तोड़ तोड़ दै छी अहाँ के, आँय। अरे बाप। कथी लाभ देखै छियै? अरे कथी देखै कोई छियै? देख लेतै तऽ कहतै ए, से के मारै है एतबे- बाउ। ओ, तऽ अहाँके शरम लागे कि कोई देखे नहीं। आ हमरा जते आदमी के बीच में मारलियै तखनी हमरा नहीं लाज लगलै। नहीं पूछै छियै। अरे डांटली दबारली 2 चटकन मारि बैठली तऽ माय के एकटा बात भऽ गेलै, बुझलियै कि तऽ नहि? माय के मन बढ़ि जे गेलै, भने तऽ अहाँके बाप माय के फेरो डांटै। हमरा से लड़तै। नहि से बात भेलै। लड़तै। आ माय के नजर में अहाँ सुथर 20 दिन बनि। अहाँके कहली हन कि झंझ मंझ नहीं कहैत रहू, तऽ हमरा माय के माय नहि से मुँह समझाबै। नहीं लगाओ, जे बजतै बात के टालि दियौ, बुझलियै कि नहि? केना टालि देबै? अकेले उ लड़तै। केना टालि देबै? कह कऽ दै छियै खाय लए, आ ओकरा हम बात के टालि देबै? लो बाबा, लो बाबू के सोना गे पी ले, पहले कोई को कोला पी लू ना। पीबे नहीं करबै हम, कहली ना हम नहीं खेबै तऽ नहीं खेबै, भूखे रहबै आ हम मरि जेबै भूखे प्यासे। दालि भात चोखा कुछो नहीं हम खेब। गे खो ना। नहीं खेब। कते नीक से हम जे आलू के थाकू थाकू के चोखा बनेलियै, साग के छोलनी से दिया भुजलियै, हम तारी के खाइ। हैं? आ लहसुन से दालि के छौंकलियै हन, आम के चटनी आ काला अचार के भात से बनेलियै हन तोरा चलते, बुझला कि नहि? खा नहीं खा खेबै। लो ना गे सुगा गे, गे हमर खेबे सोना। नहीं करबै हम, कहली ना नहीं खेब त नहीं खेब। जाओ ना मतारी के देबै 4 अरिया के खाइ ला। अभी गे। भूखल छी त मतारी के करेला जुड़ाइए ना कि भले ने मौगी खलकै। ये तू नहीं अभी खेबी माय- त देह में केना होतौ काबू? नहीं रह दियौ हमरा काबू 24 से की घंटा मतलब? भ गेलौ। हाँ, 39 घंटा होतै आब। आ कुछो भ जेतौ त फेर हम केना बहु बिना रहबै घर में, से नहीं चाही। फेर कह देत अहाँके मतारी दोसर बहु। के यह तू चाहै छै? जे से 10 गो बहु केने घुरै? नहीं। खो ई सब बात छोड़, जिद नहीं कर, बुझला? नहीं खायब त नहीं खायब, हम कहली ना। खा लू ना। बड अहाँके मतारी के मन बढ़ल ये। आ यहाँ कोनो बात सुझै छी ने बुझै छी, अहाँ मतारी के बात में आके हमरा मारि दै छी। मतारी की के मन भेलै? बढ़ा दे, तब से हम बहु के रे मारे छै, मार के से न पूजै छी। मारलकै। किया हैं? मारतै से? से किया मारतै? मारतै त मारतै किया? किया मारतै से? अहाँ पर हक है कहबै तऽ हम सहबै, एकटा बात हम कहबै तऽ यहाँ सहबै। इएह भेलै पत्नी पति के अथी रिश्ता। बात करै छी का, लू ना, लू ना, खाउ ना। हाय। लू, एकटा बात कहू? लगै छै कि हँ अथी में जे है। सुखैया हंसियो लागैया। सुनू ना, हम्म। ऑर्केस्ट्रा में नहीं लड़की सब नचै है? हम्म। लड़की सब तऽ अहिना जे एगो लड़की लड़की सब दिन जे है डिंग डोंग वाला गीत पर डांस करैत रहै, बुझलियै? नहि सुनै छी हम अहाँके रामायण कथा। भोजपुरी गाना सब पर करे डांस। आ एक दिन एहन भेलै कि उ बेचारी गेलै जागरण वाला साटा में, बुझलियै? तो जागरण वाला साटा में कोन गाना लगलकै देख में पता है साउंड में, आ उ बेचारी केना डांस केलकै से देखा दै छी। ओतऽ पर जे है अशोक वाटिका सीन लगल रहे, अशोक वाटिका के सीता जे है अशोक वाटिका में बैठल रहे, बुझलियै? आ ओहि पर हनुमान जी एलै आ कहलकै कि माता जे ई जे है प्रभु जी दिया है अंगूठी हाथ में के, जे इसको स्वीकार कीजिए। हाँ हाँ, जानै छियै, सीता बनलै हो छौड़ी। हाँ, सीता के सीता आ उ सीता माता उठि कऽ जे एना कऽ जे खड़ा भऽ गेलै, बुझलियै? आ कहलकै कि रे कहाँ बरी लक्ष्मण देव रे, अरे कहाँ बरी लक्ष्मण देव रे, आ कहाँ बरी प्रभु जी हमारी, अब पूछे तेरी सिया हूँ मैया, अरे पूछे तेरी सिया हूँ मैया, अरे गिरत नयन मसलून, पूछे तेरी सिया हूँ मैया, गिरत नयन मसलून, पूछे तेरी सिया हूँ मैया। टट्टीवा का देखिए, तेना अहिना नहीं- बहू के मनायल चाहिए। तेना नहीं करे लगे छै टट्टीवा के, हमरा हंसियो लागि जाय। खा, खा, खा। चलन देख। आ के हंसाबे दुआरे तऽ हम जेहन खिस्सा कहलियै। लो खा। खा लै छी। पानी आनि दू? हाँ, आनि दी। खा। अहिना बहू के मनबै है, बुझलियै? अहूँ सबके बहू रुसि रहत तऽ अहिना जे एक्टिंग कऽ कऽ आ तब मनबियौ। लिउ पानी, जल्दी खाओ। खाना के बनल के? अहाँ बनल की बुढ़िया? रे, हम बनेलियै हन। आँय, ओ बेचारी गुस्सा में है अखन तक। रह दियौ। हाँ। लेकिन हम खाना तहन नहीं खाए जब हमरा से अहाँ एगो शर्त राख पूरा करब तब। अरे कथी के शर्त ये? आँय? हाँ। अहाँ कहबै तऽ हम केगो शर्त माने के लेल तैयार छियै। मानबै ना? हाँ। ठीक छै, तब खाए ना तऽ नहीं खाएब हम। खाउ ना, पहिले यहाँ खाउ ना। नहीं, पहले शर्त पूरा करब तहने हम खाना खाए। अच्छा ठीक है, ठीक है, कहू कहू, कौन शर्त है से कहू। हम इहे कहै चाहै छी कि हम माय से अलग रहै चाहै छी, बुझली? अलग भऽ कऽ हमरा राखू। अहाँके माय हमरा देख नहीं सकैया। मांस मछली लाबैया तऽ बटिए बटिए निकालि कऽ राखि लैया आ हमरा दैत रहै एकदम हड्डी एगो दूगो। आब कहू तऽ एहन आदमी हमरा हड्डी से पेट भरैया जे हम नैहरामे आधा आधा किलो खून किलो के खै लै छी? देखू, कहियो हमरा सब नीक से भरि काज पेट नहि हमरा खाइ से दैया। करबा सकै छी, बुझली कि नहि? लेकिन माय के हम भिन्न नहि कऽ सकै छियै। नहि कर सकै छी माय के भी? केना कऽ सकै चली, छियै? जाउ दे दियौ आ माइये के खियाउ आ माइये में रहूगा। हम अपन खायब चाहे नहीं खायब, चाहे मरब चाहे जीब, हमरा से कोई मतलब नहीं रखू अहाँ। अरे बात जाउ। अहाँ किया नहि बुझै छियै? किछु नहीं हैं? बुझब हम। अरे आइ ने यहाँ एलियै हन हमरा पास में, आँय? आ उ बेचारी हमरा सन को पातर के जाय जन्म देलकै बेचारी, आँय? कते कष्ट से बेचारी 9 महीना कोख में रखलकै हमरा सबके खातिर माय बेचारी। रखै छै। टुकड़ा धनिया। नहीं, अहाँ के माय रखलकै, हमरा माय नहीं रखलकै। सबके माय रखै छै कोख में। कि अहाँ के बच्चा के हम नहीं रखले छी? तऽ आ नहीं रखै छी? अहाँके माय के हम ई बात कहै छी, हूँ? नहीं कहै छी तऽ की मतलब? कते बेचारी दुखड़ा रहे माँ कह कऽ जे हमरा पालि पोस कऽ जवान केलक। जेनी से आबै तेनी से हमरा चारि गो बात कहि दैया। कि हम ढोल छी जे जब भी मन तभी बजा लेते? देखू, सब बात हम मान लेब जे कहब से, बुझली? लेकिन माय के बारे में एहन बात नहीं कहियो। अब बेचारी के क्या दिन के जिंदगी है, हैं? कतबो दिन के जते रहे। कष्ट हमरा खातिर उ झेललकै हन, अब हमरा पर उ सुख करतै। ठीक छै। अरे पेड़ किया लगाबै छाँव में रहे ला। अच्छा ठीक छै, अहाँ अलग नहीं रखबै ना तऽ एकटा आरो शर्त हम अहाँके कहै छी। के दोसरा कोन छा शर्त है, कहूँ? दोसरा ई शर्त यऽ कि बुढ़िया हमरा से कोई मतलब नहीं रखते। जखनी देबै खाय ला तखनी खेता, जे देबै से खेतै। हम चाहे जखनी खाना बनाबी, जे काम करी या नहीं करी, ओहिसे कोई मतलब नहीं रखते। अहाँ बुढ़िया के कहि दियौ समझा के। ठीक है, ठीक। हाँ, जे आइ के घरे बाद बनेतै सएह ने खेतै। हाँ। आ जखनी अहाँ खेबै तखनिए ने खेतै। हम्म। आँय? हम्म। ठीक है खाओ। आ कुछो नहीं बोलते हमरा बीच में। कुछ नहीं बोलते, हम सब समझा देबे कि तोरा कोनो घर से मतलब नहीं हो, नहीं है, हाँ। घर में काम केना होते, काज केना, सिर्फ खाई है पी है आराम करी है, यह बात ना कहे के? हाँ। चल खाओ। ठीक छै। खाओ। एते कहै छी तऽ हम खाइ छी, नहि तऽ हम हाँ। खैती। सबटा खाओ, क्या दिन के यहाँ भूखल छी। कई दिन हैं? के हम तऽ खैबे नहीं करती। नहीं खाना- खेला से शरीरो जे कमजोर भ जाय है, डैमेज भ जाय है। खाना पीना बुझली? त्याग के हम जान देवला छलियै कि आब हम जी के की करबै, जब साइये हमरा मारे पीटे, जब साइये नहीं हमर भेल तऽ हम केकरा ला जियब? देखे तो यहाँ केना धंसि गेल हन अहाँके, ई सुगासन के ठोर से मिलीन भ गेल हन आ चेहरा अहाँके क्लीन भ गेल हन। खेले पीला पर काबू रहे है देह में, अहिना जे चमकैत रहबै बल नहीं तब ना जे है हमर दिल अहाँ पर फेंकत, जाओ बाजार एगो उछाल मारत। एगो हॉर्लिक्स हमरा आनि दे, बड़ कमजोरी बुझाइया जे नहीं खेलिए एक दिन तक। हॉर्लिक्स आनि देबै, हॉर्लिक्स ओहिके बाद जे है ओ देह में कथी फुर्ती लागे वाला छै? हेम पुष्पा। हेम पुष्पा नहीं है, ओ तऽ परसौती वाला आदमी के मंगबै है, लेकिन ओहो अहाँके फायदा करत। बुझलियै? ओहिके बाद डिस्कोरेंट आनि देब, ओहिके बाद जे है की कहै छै काबूवला एकटा टॉनिक आनि देब की। खाओ। अरे अहिना टेंशन सब होइत रहे घर दुआर में, जहाँ हरिया देखियौ रहे ना, तहाँ सब तरफ हड़बड़ेबे खाली। करै है आ से माथा में यहाँ टेंशन घुसा लै छी। संसार अहिना चलै है, बुझलहुँ? लेकिन अहाँके बात हम सहबै, हमर बात अहाँ सहबै, लेकिन मायके कोनो बेजा बात हम नहि कहि सकै छियै। नहीं कहि सकै छियै ना तऽ आइ के बाद अहाँके माय कोई काम से मतलब नहीं रखते ना तऽ नहीं लड़ाई झगड़ा होतै। जहिना घर के देवता पितर होइ तहिना घर के गार्जियन होइ माय बाप जे जन्मदाता छथुन। रह दियौ छै तऽ की मतलब, तऽ जेनी से तेनी से हमरा पर बोलते, अखनी हम माये के पछले छी, अभियो नहीं हम खाए। गार्जियन है, बजे के हक है, ओकर अधिकार है, बुझलियै? तऽ आब ओ अधिकार नहीं किया तऽ अभियो हम नहीं खाब, हम कहली कहि देली। खाउ ना, बात के जते छिलबै तते छिलेतै। अहाँ खाउ जी जाइत का। देख लेले श्रोता बंधु, आय रूसल कनिया के कोना मनायल जाइ है? आय देखलियै लार प्यार देखा कऽ कनि हंसा बोला कऽ बेचारी के मनेलियै आ देखियौ सुट सुट खा रहलै हन। तहिना अपने सबके कहै छी रे, 365 दिन अहाँके थरिया जे कनिया धोइ छथुन तऽ एक दिन अहाँ धो लेबै तऽ की भऽ गेलै? आँय कोनो उल्टन भऽ जेतै? आ अहाँके बाबू कोनो सम्पत्ति नोकसान भऽ जाइए? नारिये पर संसार चलै है, एक बात के समझ जइयौ, जखने खुश रहत नारी तखने ने चलत अहाँके गाड़ी। अरे रे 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 रे, केहन लागल हमर कॉमेडी वीडियो? अगर नीक लागत है तो हमर चैनल छै Maithili drama company YouTube channel, तेकरा सब्सक्राइब करबे टा करब और ओतबे नहीं लाइक शेयर तो करिए देबै। अगर अहाँ के दिमाग में कोनो तरह के थीम है तो कमेंट में जरूर एकरा लिखब।